नानी गाँव जेबै। नाम नाम धान दे खा लै छी। नानी गाँव जेबै, दूध सोहारी खेबै। नानी गाँव जेबै, दूध सोहारी खेबै आ पोखरिमे नहेबै। टुलुलु टुलुलु। छाला तऽ लऽ ने, तू क्या फंस जाइ छ? नाम नाम। बौआ, तू खा ले आ घरे पर रहिह, हम आबै छियै नानी गाँव से। ए, हमहूँ जेबै। आ बकरी के जे छै ने सबेर सकाल घर में बान्हि दियो। नहि, हम नहि लेबै गोल पर। देखी, हमहूँ नानी गाँव जेबै, नानी गाँव जेबै आ दूध छोली खेबै आ धान छीन जाके पोखरी में नहेबै। रे तऽ टुल्लू। देखी रे, एतऽ नहि तोरा दूध सोहारी दै छौ खाय ले? नहि। नानी गाँव जाके खाय ले। ना ना से 2 गो रुपैआ मांगबै न। बौआ, तोरा तऽ जे छै 2 गो रुपया कि 5 गो रुपया तोहर बाबू दैत रहै छथुन ने? आ तब तू केना कर छी? बाबू खो, हमरा लेट होइ छै। बाबू तोहर गेलखुन हन चौक पर टेम्पू देखै ले आ ना। पता नहि। हम जेबो, हम लो लो चल। नानी गाँव में बड़ मोन लागत रहे कान। जिंदगी ना ना, हमरा कना पर बैठा के आ चौक पर लो जाए आ फोपी खरीद दे हे। जिंदगी तू बन में जाइ छियो आ बस हम काल्हि रहबो आ परसू हम सवेरे चलि एबो। बाबू आ तू, हम चलि एबो। नहि, हम जेबो। देखी तऽ। ना। तू हमर बेटा नहि छै, बहुत होशियार छै। नहि छियो। चालाक ना। छै। हम्म। ए। की भेल? तैयार भेलै ई? हाँ, तैयार भेलियै, चलू ने। जल्दी चलो ने, टेम्पू एहि रोड पर खड़ा भेल। देखियौ। आबि गेलो टेम्पू। हाँ, टेम्पू आबि गेलै। बौआ। जैसे लेट भऽ रहल है। चला। से अंगने में रहिया, कतौ नहि जइहे। नहि, हम जेबो। आ कहलियो हन जतनी से बासन जिद नहि बन। ए। चलू चलू। हम तऽ लुकबे नहि करबो, हम जेबो तोले ए ए, बकरी छकरी है, ओकरा छोड़ के तू केना जेबही? ए, हम चल रहे हैं बकरी। अभी से तो स्कूल स्कूल जाके आओ। नहीं, तू ले, तू ले लहा गोल पर, हम जाए थी मैच आते। ए, देखियो, समझाइयो ना एकरा ये। बौआ, हम अइबो जाइ छौ ने, आ जब नानी गाँव से अइबो ने तऽ तोरा ला चीजू नहीं ने अइबो। तू तऽ चालाक बेटा छै, लुलु लुलु। नहीं नहीं नहीं, हमरा कीन दे चीजू, हम जाब तो। रे बौआ, तू जिद्दी किया बनै छी? ठीके ने कहि रहल छथुन बाबू। जो बाप बाबू समझाबै। हो, हम नहीं बकली चलेबा। बाबू हो, हम नहीं बकली चलेबा। तोलाओल मम्मी जले, तोलाओल मम्मी जले, नानी गाँव जेबा। तोलाओल मम्मी जले, नानी गाँव जेबा। बाबू हो, हम नहीं बकली चलेबा। बाबू हो, हम नहीं बकली चलेबा। अरे बौआ, तऽ बकरी ने चरैया ने तऽ बाड़ी में से घास काटि कऽ दी है, अपन खुट्टे पर खैते आ बस हम काल्हि के बाद घरे पर परसू रहो। चलि घर में केवाड़ी नहीं लागल है। हाँ। कुत्ता होल दही घुस जाए है घर में। नहीं, हम कह दिलियै तऽ कह दिलियै, हम नानी गाँव जेबै तऽ देखियौ जेबै। क्या। कुत्ता तऽ कुत्ता, आ कोनो जे छै सामान सब सेहो छै, सबटा लऽ जेतै चोरा कऽ। समझाइयो ना बेटा के, हमरा कहै छियै। बाबू, तू बात किया ने मानै छै? नानी देखी फोन पर फोन केलकै हन, तें हम जा रहल छी बाबू। यो, तू नहि लजबी, हम फेंक दे। अरे, फेंक दे। हे हे। फेंके देबै हम, हम केबो नहि करबै। मारबो चाचा के मुंह तोड़ देबो अखनी। बट एतऽ मन बाढ़ू तक सा बाबू बाबू कहै छै तऽ बड हिनका छै, धरू तक। ए, ए, तोरा मामी के धिया पुता भेलन, ओकरे छठियार में जा रहल है। हाँ। ओ तऽ हम नहि लेबै मामी लग बैठल। बे। ओकरा छोला के खेलेबै, जे छोला भेलै हन तकला हम खेलेबै। चुपचाप ना। कहै छौ तू रह घर में, चल चल। तोरा लेट होइ अपने छै। ढंगे ने हुआ छड़ा के खेलबै छा। चलू ने। एतै रह। टेम्पू वाला चलो जेतै, चलू नहीं। चल बेटा। नहीं। बात आ कह देलियो, हम चुपचाप रहतो घर में, तू जिद्दी बनबे रे? हां। जो हम जेबो। मामा एक नंबर के ही बदमाश है, एक नंबर के बदमाश है। बेटा छै, रहतै बहुत चालाक बेटा ना। छै। हम ना ना लेबै, नहि लेबै। है, छोड़ा नहीं बात है, फेंक मन देबै, हम चल। सब कुछ के फेंक चल। देबै। क्यों ये नहीं करत रहे छै? टेम्पू छूट जेतै। हम जेबै। तू किया ते जिद्दी भऽ गेलन रे? हम जेबै। कहै छौ जे जो आ तोरा ले छै सब चीज उन ने कथी सब लेबही से नहि, हम लेबो। नानी गाँव जेबै तऽ जेबै। सब ई जतरा भांग भऽ जेतै रे। बता, घर अकेला तू छोड़ देबी रे? आय, घर में के रहतै? नहि, कोइ ना दे, हम जेबै नानी गाँव तऽ जेबै। तोरा हम कुरकुरे खरीद कर नेने अबौ। चलू ने चौक पर, जल्दी टेम्पू में बैठबे आ चलि जेबै। अपने ओ जे छै से घुरि कऽ चलि जेबै। जब ले। देखियौ रे छौड़ा। मारबै से समय से खींच कऽ कि कल्ला फुला देबै। हम भऽ सीधे। गेलै एक तोलो मालवा तोलो माल गाम कला पला दे देखियौ मुँह लगा कुत्ता लियौ। तरके, आँय? बापा कहे मारबै एके महीना टाइम बचि गेलै हन, मौसी के बियाह हेतौ ने ताहिमे तऽ जेबे करबही अखन हमरा जाय दे ना हम जेबै रे नानी छठिहार के जाइ छै काल्हि रहबै आ परसू हम चलि एबू जो जो बाबू जो अंगने मे रहिए बकरी आर के देखिए चल हमहूँ जेबै हमहूँ जेबै बाप रे बाप। हमहूँ जेबै जा कतौ जाइ छी तऽ पीछा जाइ छै, पीछा जाइ छै तू आँय? मारियो यो एके गो मारबै नहि चुनकी बाने खैलकै ने एगो कतौ जाके पलामा छी कि पिछाड़ी धऽ लै है तऽ चल हम जेबै ने तऽ देखी तऽ बाप छोड़े बाप के एना गाड़ि देबही देखियौ बाप के सर कहि रहलै हन आँय नहीं मुंह लगाओ जल्दी चलू लेट भेलै चलू खुपत में रहा बेटा जनमा के कोनो फायदा नहीं हमरा भेल। चलू ने अभी आर भेलै यौ कते फोन पर फोन चुप ने रे रे कथी ला काने है बेटा रे देखने छ कुपा तरके अखने से एकरा संस्कार नहीं बजे के तमीज नहीं है बाप के सार कहै है कब ने चला कब ने मालिक देखियौ देख थापड़ देबो ठीके कह देबो सीधा रे बाप के गाली दै छी रे भैया नहीं मारथिन की करिए हमर बच्चा के जैसे संस्कार एना भऽ गेलै दोस्ती में एते छोरा छपाटी के साथ रहले ने संगत से एना गारि सीख भरि लेलखिन भरि दिन छा सब संगे गोली डंटा खेलैत रहैया गोली गोली खेलैत रहैया अरे केकरा आम कमी से गाछी में ओकर आम तोड़ लै है ओकर आम तोड़ लै है त केकरा कमी से गार्जियन के कमी से झगड़ा कऽ लै है ई गार्जियन समझेबे करै छै दुनू प्राणी नहीं समझावे से नहीं होय है कनिया देखियो नैहरा जा रहल छियै तब ई जे छै कहलियै बौआ रे आइ रह आ बाकी हम काल्हि के बाद हम परसू हम दुनू प्राणी चलि एबै। हम जेबै नानी गाँव धिया-पुता भेल नहि बुझलियै सुन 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 देखी हमर हमर बात सुनू कनिया देखियो कहै छथिन? बच्चा के मारबे पीटबे तो बच्चा सुधरत नहीं अरे गलत संगत पकड़ लेलकै तो गार्जियन के गलती है एहिमे अरे जेना अपना नयका नयका कपड़ा पहिरे छियै अच्छा अच्छा कपड़ा तो ओनाहिते बच्चों के अच्छा ज्ञान दियो आ दूसरा आदमी के साथ में नहीं घूमे दियो बाल बच्चा के रे साथ में अच्छा कपड़ा वो किया पहनते उ थोड़बे हमरा संगे जा रहले हन जा तो हम रहले हन दुनू प्राणी छठियार में जा रहल छियै ने नानी गांव जाए है तो अरे नानी गांव जाके लिए तो केकरा ने उत्साहित होय है हैं? केकरा मन में ने उत्साहित होय है कन हैं? अच्छा अरे भैया हमरा देखो ई कहलखिन तऽ बात मानि लेलियै हमरा तऽ जे देखै छथिन घरमे केबाड़ नहि लागल छै खुलले छै तऽ कहलियै रे बौआ रे सामान आर छै कोइ चोरा लेतौ आ बकरी सब सब छै केना रहतै आ कुत्ता बिलाइ सेहो घरमे घुसि जेतै कहलियै तू रह हम कौलका बाद परसू हम आबै छियौ आ फेर हमरा बहिनके बियाह हेतै तऽ अपन ई जैतै 8 दिना रहतै अरे ते कोई तू क्या बात जाती नहीं अरे बुआ सब चुप आ चुप बाल बच्चा है बच्चा जान है कन अगर जिद करे है तो लो जाइयो हाँ अरे नानी गाँव तो है कन है। अरे नानी घर गाँव जा सुने रहा केकरा सियान ताने लागे है भैया हमरा ई देखो बुद्धि जो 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 घर जो चल चल नहीं देखियो बाप रे बाप हट रे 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 मारिए ना रे हे, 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 हट हट हे, छोड़बा खा के बजारिया में बस रास्ते थपा में ठीक है कह दो बाप के मार लिए तारे तीन नंबर के बाप जेठ भगलनी हे अपना ने बाप जेठ भगलनी। तोरा गलती से भेलो हन भैया नहीं हमरा मारथिन की गलती है यो की हमरा गलती? की गलती नीक शिक्षा दही नीक शिक्षा दै छियै भरि दिन हम काम काज पर रहै छी केकरा शिक्षा दऽ कऽ हम बैठ कऽ दैत रहियै भरि दिन देखिए अगर जाला जिद कर रहे हो तो लो जाई अरे नानी गाँव तो है गन हैं अरे कौन बच्चा के ने मन में नानी गाँव के जाला उत्साह होत होए गन सब बच्चा उत्साहित रहे भैया गन तऽ भैया ठीके कहै छथिन तऽ निने चलिए ने आब की करबै हमरा देख एते उम्र बीत गेल अभियो नानी गाँव के याद आबे है तऽ आँख से आंसू टपक पड़े है गन जा की कहै छै जा रे यहाँ के किया आँख से आंसू टपक पड़ै है आय किया कि हमर नानी मरि गेल जाइ छी तऽ हमरा मन उदास हो जाए वहाँ पर रे तऽ हम लऽ जैतियै हिनका लेकिन ई लड़का सीना खतरा कहै छै घर पर बकरी छकरी है से नहि बुझलियै घर खुलले रहै कुत्ता हुलते घुस जेतै कोई सामान आदमी चोरा के लऽ के भागि तऽ जेतै की करबै नहि हेतै तऽ काल्हि खुना चलि एबै नहि बच्चा रहबै। जात है लऽ जिद चलू। करे है कल मान जो। देतो हाँ जो। जो जाही एकरा हम नहि जाबा जो देखियौ देखियौ जो लऽ के जो केना बोलऽ लगलियै अहाँ यौ जो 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 छाड़ा के जे माथा पर चढ़े ने छी तऽ लऽ जाय तू जो तऽ हमरा तऽ हो जाय हमर जो ना नहीं जाओ, जो ना। जब ना जा देखी तऽ ले ने जाओ ने बाटी हटा हम के करबै लो जा बाटी लऽ कऽ जाउ ने लाइट यौ। दिअ। हमरा देबो हम चरसा के फाय चरसा के माथा फाय पर देबो दिअ माथा पर दिअ ने माथा पर दिया ई करो ले। हम से नहीं जाए चल आ जाओ चुप रह कन्या ने, आब लगे चलै तऽ पीछे से छियौ इहो चल जा जाओ चल रहिया एक महीना आ सुनू ने गुरु माय बेटा आ काल्हि खुना हम चलि आयब कनी नहि हेतै तऽ चौक पर आयब कथी रिक्शा लऽ हमरा कहल नहि करिया ई बात जे चौक पर आके ल केना जाइए करै छै चल रे मुड़ी जाइ छा बचा तऽ अपने मन से आइए अपने मन से जाइए। अरे गुस्सा शांत कर, गेले हैं तू भी चलो तैयार व्यार होके घर उधर बंद करके जो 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 गुस्सा शांत कर। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आय कते हम मन से जाइ प्लान बने छली, देखै छियै कोढ़ वाला धोती पहिरने छली, आय ये कुर्ता के प्रेस कऽ कऽ जे हम लायल छली प्रेस करबा कऽ जे झलका कऽ हम जायब ससुरारि, बहुत दिन के बाद मन पड़ल छल आ से देखियौ कुपातर शौकमे सोहारिया केलाके तरकारी कऽ देलक।